प्रणाम, हम छी विकास झा और ई हमर पहिल ब्लॉग अइ। हम एहिसँ पहिले ब्लॉग बनेने नहि छी, ब्लॉगके कोनो अनुभव नहि अइ, तऽ अगर कोनो त्रुटि भऽ जाय तऽ पहिले माफ कऽ देब हमरा। ब्लॉग किए बना रहल छी तऽ सेहो कहनाइ जरूरी छै। हम एखन वैष्णो देवीके लेल निकलि रहल छी, वैष्णो देवीके यात्रापर जा रहल छी। तऽ हम सोचलहुँ जे किए नहि हम अपना सङ्गे हमर जतेक दर्शक छथि, जतेक श्रोता छथि, जतेक इष्ट मित्र छथि, हुनका सब गोटेके वैष्णो देवीके यात्रा करबियनि। समय भेलैए एखन 4 बजलैए, 4 बजलैए आओर हमर 5:45 पर 5:45 पर ट्रेन नई दिल्ली रेलवे स्टेशनसँ, तऽ हमरा जाय पड़त। आओर बहुत रास आओर लोकसब जुड़ता यात्रामे, हमर बहुत रास मित्र भैयारी सब सब जुड़ता, तऽ हुनको सबसँ भेँट करायब। आओर आब हमरा कनिआ हमर लए चाय बना रहल छथि, कहलियै जे कनि चाय पी कऽ जाउ, तऽ चाय पी कऽ निकलब। ओला वलाके सेहो बुक कऽ लेबै, चाय पी कऽ ओला वलाके बुक करबै ताकि ओ आबि जाय। आओर 5:45 पर हमर ट्रेन अइ, तऽ फेर चलै छी। ट्रेनमे गेलाके बाद हमर जे मित्र सब छथि, हमर भैयारी सब छथि, हुनको सबसँ भेँट करायब। मने एहन भेलै कि सुति नहि पेलियै बिल्कुल, भरि राति जागले छी। वैष्णो देवीके यात्रा जे छै एकटा एहन यात्रा छै जे जखन ओतऽसँ बुलावा आबै छै तखने हमसब जा सकै छी ओतऽ, ओना नहि जा पबैए इन्सान। कतबो अहाँ प्लानिंग कऽ लिअ नहि जा सकब। लेकिन हमरा ऊपर विशेष कृपा मैयाके, माता रानीके, जे हमरा ओतऽसँ बुलावा आयल आओर हम जा रहल छी। आओर सुनलियै जे आब ट्रेन सबसँ जे चलै छै ओ रस्ता बहुत नीक छै, पहिले ओतेक नीक नहि छलैए। हालाँकि हमर सबके फ्लाइटके प्लानिंग छलै, लेकिन हमसब जानि बुझिकऽ ट्रेनसँ जा रहल छी ताकि ओ नजारा जे छै ओ देखैत जाइ आओर अहाँ सबके सेहो नजारा सबटा देखायब, एक एकटा चीज देखायब। मैयाके मन्दिरके अन्दर तऽ वीडियो अलाउड नहि छै, लेकिन बाहरसँ जतेक हैत सबटा देखायब। बस जुड़ल रहू हमरा सङ्गे आओर वैष्णो देवी यात्राके मैथिलीके ई ब्लॉग, मैथिली भाषामे ई ब्लॉगके आनन्द लिअ, ओहो हमरा सङ्गे विकास झा सङ्गे, अहाँके फीजे सङ्गे। तऽ आब चलू ओलावलाके बुक केलाके बाद आगाँ की सब हेतै से अहाँके देखायब। जय माता दी। तऽ देखियौ कनिया कहली जे अखन किछु बना दै छी, लेकिन हम कहलियै कोनो बात नहि, ब्रेड चाय दऽ दिअ, कियाकि ट्रेनमे फेर हम किछु कऽ लेब। तऽ ई ब्रेड आओर चाय इएह लऽ कऽ अखन हम जा रहल छी। आओर आब आगाँ देखियौ की होइ छै। एकरा बाद ओला बुक करबै, फेर ओला एतै, फेर ट्रेनमे जेबै। आओर बहुत सुन्दर सुन्दर नजारा। आओर वैष्णो देवीके बाद अगर हम आर कतहु घुमलहुँ तऽ सबटा हम देखायब जे केना केना हम घुमलियै। तऽ जुड़ल रहू। चलू ओलावला लग चलै छी। तऽ अखन 4:30 बाजि रहल छै भोरके, आओर हमरा कॉलोनीके जे गार्ड जी छथि बेगूसरायके छथिन, तऽ हिनकासँ एखन गेट खोलबेलहुँ हँ। आओर सामने देखियौ हमर ओला आबि गेलै, तऽ बस जा रहल छी आओर आगाँके बात फेर आगाँ कहब। तऽ जेना देख रहल छी अहाँ सब, हमर ओला कैब आबि चुकल अइ। एकटा एहिसँ पहिले बुक करेने छलहुँ जे कैंसिल करवा देलक, ओ कनि बदमाश टाइपके ड्राइवर छै, लेकिन नीक भाइ छथि, अयला है आओर एहीसँ हम जायवला छी। बस आब बैसि रहल छी, तकरा बाद जेना जे हेतै से अहाँ सबके कहब। जय माता दी। तो फाइनली हम नई दिल्ली रेलवे स्टेशन पहुंच गेलहुँ हैं और आब अपन ट्रेन के तरफ जा रहल छी। जेनाकि हम पहिले कहने छलहुँ हेँ जे हमर बहुत रास मित्र सब आबि रहल छथि, तऽ हुनका सबसँ सेहो भेँट करायब। बस शुभ शुभसँ यात्रा ई भऽ जाय। मास्क बहुत जरूरी छै कि दिल्लीमे 2000 रुपैआके चलान छै, तेँ मास्क जरूरी छै। आब ट्रेनके इंतजार है। एखन 30 मिनट पहिले आबि गेलहुँ हँ, लेकिन रेलवे स्टेशन पर जल्दी एनाइ ठीक रहै छै। तऽ देखियौ एखन ट्रेन अबै छै, ओना टाइमलिए ट्रेन हेतै। तऽ अहाँ सबके फेर आगाँके हाल बतायब। लगभग हम 30 मिनट पहिले स्टेशन पर आबि चुकल छी और अखन हमर ट्रेन आबऽमे लेट अइ। अनाउंसमेंटो अखन नहि भऽ रहल छै। तऽ जहिना हमर ट्रेन आयत हम ट्रेनके अन्दर जायब, बोगीके अन्दर जायब और ट्रेन सेहो देखायब। अहाँ सब सोचैत हेबै जे हम मुँह किया झपने छी, तऽ बुझल अइ मास्क एखन बहुत जरूरी छै और एहि नियमके पालन हमरा सबके करबाक अइ सब गोटेके। कोरोनासँ तखने हमसब जीतब। तऽ ताबे तते इंतजार कऽ रहल छी, जहिना अनाउंसमेंट हेतै हम पहुँच जायब। और जेनाकि कहने छलहुँ जे हमर मित्र सब सेहो भेटता, तऽ जहिना हमर मित्र सब भेटता, शायद एखन ओसब सुतल हेतै किएकि ओसब मुम्बईसँ आबि रहल छथि। देखै छियै आगाँ की होइ छै। असलमे वैष्णो देवी जाइके एकटा अलगे उत्साह होइ छै। उत्साहमे हम बहुत पहिले एतऽ आबि गेलहुँ हेँ आओर ओहूसँ बेसी उत्साह अइ जे हमर मित्र सब सब भेटता। लगभग 1-1.5 महीना 2 महीना भऽ गेल लगभग हुनकासँ भेट भेला। तऽ देखियौ आगाँ की होइ छै। आओर तकरा बाद जेनाकि वादा केने छी जे मन्दिरके बाहरसँ हम दर्शन करायब, अगर अन्दर सम्भव हेतै, शायद सम्भव नहिए हेतै, लेकिन तैयो हम इएह अहाँके दर्शन करायब। लेकिन पूरा यात्रा अहाँ सबके मैथिलीमे कमेंट्री करैत हो सके। हम ब्लॉगर नहि छी, प्रोफेशनल ब्लॉगर नहि छी, लेकिन पूरा यात्रा ओतुका जे दृश्य छै, सुहावना दृश्य सब, ओ सब देखायब। जतऽ जतऽ हम जायब ततऽ ततऽ अहाँ सबके लऽ चलऽके। अहाँ सबके बुझल अइ जे हम अहाँ सबके बिना नहि रहि सकै छी। जहिना मंच पर, जहिना सोशल मीडिया पर हम अहाँ सबके संग रहै छी, तहिना अपना यात्रामे अहाँ सबके जतऽ जतऽ जायब अहाँ सबके संग राखब। तऽ बस आब ट्रेनके इंतजार कऽ रहल छी, देखियौ ट्रेन कखन अबै छै। अखन कनी काल पहिले सी ए चंदन जी के कॉल आयल छल, जे मित्र मंडलीमे ओहो छथि। तऽ ओ कहला जे भाईजी निजामुद्दीन रेलवे स्टेशन पर हमसब पहुँच चुकल छी, निकलऽवला छी। तऽ A1 second ए सी मे A1 मे हमर सबके सीट अइ। तऽ हम A1 के तरफ बढ़ि रहल छी और प्रतीक्षामे छी कखन गाड़ी आबै, कखन बैसी, कखन सबसँ भेंट घाँट हुए और कखन मैयाके दर्शन भऽ जाय। बहुत उत्साहित छी। हालाँकि हमर ई तेसर यात्रा अइ, लेकिन वैष्णो देवी जाइके एकटा अलग उत्साह होइ छै। हर बेर एकटा नया जोश होइ छै। तऽ ओहि जोशके सङ्गे हम आगाँ बढ़ि रहल छी। A1, A1, B2, B1 आबि गेल छै, बस A1 सेहो आबऽवला छै। और शायद B1 बिल्कुल लास्ट, A1 शायद बिल्कुल लास्टमे छै। हमरा बहुत चलऽ पड़ि रहल है। हम A1 के पास पहुँच गेलहुँ। अते हमर ट्रेन आयत। अहाँ सबके देखाबी, देखियौ हम कतेक दूरसँ चलि कऽ एलियै, कतेक दूरसँ चलि कऽ एलियै, बिल्कुल लास्टमे छलै। अखन तऽ यात्रा शुरू भेलैए। अखनो इंतजार कर रहल छी। हमर स्थिति अहाँ सब देख सकै छी जे एकदम नींद से हालत खराब है। बस कनी काल गप सप करब हुनका सबसँ जे सब आबि रहल छै, तकरा बाद हम सीधा विश्रामके लेल जायब, कियाकि दिन भरि काज छलै और पूरा राति नहि सुतलहुँ हँ। तऽ स्थिति देख सकै छियै। बस जल्दीसँ गाड़ी आबै, जल्दीसँ ट्रेन आबै और ओहिमे जाकऽ बैसी। बहुत बेसब्रीसँ इंतजार कऽ रहल छी। समय जे छै लगभग भए गेल छै, 5:40 भऽ गेल छै, 5 मिनट आओर टाइम छै। जेनाकि अहाँ सब देख रहल छियै ई जे हाँ जी हाँ पर जितना नज़दीक रहिएगा अच्छा रहेगा। देख रहल छी ट्रेन हमर आबि गेलै और हम ए1 डिब्बा के पास में ठाढ़ छी। एहि ट्रेन से हमरा जेबाक है वैष्णो देवी। ट्रेन प्लेटफॉर्म पर आबि गेलै। और बिल्कुल ए1 के सामने हम ठाढ़ छी। एतेक खुशी भऽ रहल अइ जे हम कहि नहि सकै छी। बस आब किछुए कालमे हम बैस जायब और तकरा बाद वैष्णो देवीके लेल रवाना। देखियौ हमर मित्र सबके की रिएक्शन होइ छनि हमरा देखलाके बाद। ए1 डिब्बा सबसँ पाछा छै, देख सकै छी अहाँ कतेक चलि गेलै डिब्बा। एहि दुआरे हमरा बहुत चलि कऽ आबऽ पड़त। और दिल्लीमे एखन गर्मी छै, तऽ एक तऽ भरि रातिके जागल, पछिला दिनके थाकल, आ ताहिपर से ई चलनाइ एतेक दूर। और ई बहुत पवित्र ट्रेन है और हमरा बुझाइए जे एहिमे जतेक लोक छथि ओ भक्ते सब छथि। खास कऽ दिल्लीसँ जतेक लोक जेता ओ बेसी भक्ते सब जेता। एसी डिब्बा शुरू भऽ गेल छै, आब हमरो आबे वला अइ। B2 cross केलकै, अखनो ए1 कनि पाछू अइ। और इधर कुली भाईजी तैयार भऽ रहल छथि अपन सेवा देबऽके लेल। मास्क हम एहि दुआरे खोलने छी कियाकि एक तऽ अहाँ सब दुआरे, दोसर गर्मी छलै, लेकिन मास्क हमरा लगा लेबाक चाही कियाकि और हमर अगल बगलमे केओ नहि छलै है। तऽ ए वन में 1 नंबर हमर है। तऽ बस अब तो उतरे वाला बहुत लोग छथिन। ए यार कितना देर रुकेगी? 10-15 मिनट। अच्छा अच्छा, तो ठीक है, निकाल लीजिए आप। तऽ ई भऽ गेल खाली। ए1 इधर ही है ना? हाँ हाँ। हाँ देखियौ जी जी जी, हम कहने छलहुँ। Good morning sir, good morning. देखियौ सब गोटे हमरा भेंट भऽ गेला है। हालांकि सबके एखन कारी कारी मुँह देखाइत हैत। गोविंद जी यौ, अच्छा राजू भाई, आ ई सब देखियौ मास्क क्यों नहि पहिरने छथिन, ई गलत छनि सी ए साहब। चलू एखन हम अतै रोकै छी कियाकि हमरा आराम करबाक अहाँ से कहने छलहुँ। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। एकरा बाद फेर आगाँ देखबै छी अहाँ सबके। देख सकै छी एखन हमसब कठुआ आबि गेलहुँ हेँ। एकरा बाद राजेश जी कथी छै? जम्मू। नहि, एकटा आर स्टेशन छै बीच में, जम्मू तवी। हाँ, हम अहाँसँ कहने छलहुँ जे जखन ट्रेनमे जायब तऽ हमर जे मित्र सब मुम्बईसँ आयल छथि हुनका सबसँ भेँट करायब, लेकिन देखने छलियै जे हम 4 बजे भोरे उठि गेल छलहुँ हेँ और फेर आबि गेलियै, फेर ट्रेनमे एलियै, सुति रहलियै, सुता गेल। चश्मो हम तैँ पहिर लेलहुँ एखन, सुतलाके बाद कनि आँखि फुलि जाइ छै। तऽ जखन हम ओतऽ पहुँचब, हमसब होटलमे जेबै तऽ जतेक मित्र छथि सबसँ परिचय करायब, जे सब की करै छथि, केना की छै। और बस एखन कठुआ स्टेशन हमसब पहुँच गेल छी। और जखन विकास जी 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 कटरा जखन पहुँचब ओतऽसँ फेर यात्रा शुरू हेतै, ओ सबटा देखायब अहाँ सबके। जय माता दी। तही के संगे हम सब पहुँच गेलहुँ कटरा और आब निकलि रहल छी होटल के तरफ। जेनाकि हम कहने छलहुँ सबसँ भेंट करेबाक, तऽ अखन अहाँ फिलहाल देख लिअ जे सब जा रहल छथि। सब सब अपने टोली छै। और सामने पहाड़ जे देख रहल छी ओहि पर मैया छथिन। सामने जे पहाड़ देख रहल छी ओहि पर मैया छथिन। सब गोटे एक बेर लिख दियौ जय माता दी, प्रेम से कहियौ जय माता दी। जय माता दी। की राजेश सर, केहन सफर रहलै यौ? एकदम बहुत बढ़िया, जय जय भऽ गेलै। जय जय भऽ गेलै ने? एकदम झकास छै। अहाँके केहन सफर है? सेकंड। अच्छा, दोसर बेर एलहुँ हैं। दोसर बेर एलहुँ। अरे एक बार खाली ब्लॉग। और धर्मेंद्र जी? एकदम माता के आशीर्वाद से अहाँके केहन रहलै? एकदम गुड। राजू भाई, एक मिनट। दीपक जी, केहन रहलै यात्रा? बहुत मंगलमय रहलै सर। तऽ अहाँ सब तऽ बम्बई से आबै छलियै ने? हाँ सर। तऽ आनंद दिल्ली के बादे आयल हैत? हाँ सर। हाँ? दिल्ली में राजू जी? बहुत बढ़िया सर। एकदम। अमित भाई केना छै? यात्रा हम अमित भाई केहन रहलै यात्रा? एकदम बढ़िया भाई साहब, अहाँ संगे नीके रहतै। मनमोहन जी? एक नंबर भाई, एक नंबर। तऽ चंदन, एखन कनि कनि के भेंट करा दै छी। ई चंदन भाई भेला, ई अभय भाई। अभय जी, केहन यात्रा रहलै? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मजा आबि गेल। हमसब कटरा रेलवे स्टेशन पर छी एखन। एकरा होटल के लिए जा रहल छी। होटल पहुँच कऽ फेर अहाँके ओतुका हालचाल सब देखायब, ओतुका ओतऽ व्यू केहन भेटै छै से अहाँ सबके देखायब। चलू, जय माता दी। एकटा समस्या की भऽ गेलै, हमरा सब ग्रुप में जे राजेश छथिन, मोबाइल मिल गया। ई कनि बेसी मेकअप तेकअप करै छथिन, तऽ मेकअप करऽ के दौरान हिनकर मोबाइल हेरा गेल छलनि, तऽ हमसब दुखी भऽ गेल छलहुँ। भेट गेलनि, भेट गेलनि, भेट गेलनि। जय जय भऽ गेलै, चलू। तऽ पार्टी देबै ने? मोबाइल भेट गेल। एना जे हम मोबाइल छोड़ि दै छियै केना चलतै? बच्चा भूखो के बच्चा छियै। हाँ, ये हमर सबके पूरा टीम है और हम सब जा रहल छी होटल के तरफ। टेस्ट के हम सब विचार विमर्श कर रहल छी। फाइनली होटल में पहुँच गेल छी और बहुत नीक होटल छै कटरा में। काल्हि हमर सबके यात्रा शुरू भेल। सब भेटलै। तऽ अखन हमसब साँझके समय छै और कटरा के जे मेन चौक छै ओतऽ छी, सब गोटे आयल छी। एकरा बाद हमसब भोजन करब। और देखियौ ओतुका दृश्य जे छै बहुत अद्भुत दृश्य छै। सब गोटे छथि, सब गोटे जय माता दी कहि दिअ, जय माता दी। सब गोटे आबि गेलहुँ। और एतऽसँ जे छै अहाँ देखियौ मैया के जे भवन छनि ओतुका सीन कतेक सुन्दर नजर अबै छै। ई पूरा टीम हमर सबके रात्रि के आनंद लऽ रहल छथि और एकरा बाद भोजन करऽ लए जेता। प्रणाम, जय माता दी। आब दोसर दिन छै यात्रा के और हम सब आब चढ़ाई के लेल आगा बढ़ि गेलहुँ। बहुत लंबा लाइन लागल छै। चाल चाल है। देखियौ इम्हर आगा, आई देखियौ पाछा। एहि लाइन के क्रॉस कऽ कऽ हमसब ओतऽ यात्रा परिचय यात्रा पर्ची चेक करेबै और तकरा बाद आगा के यात्रा हेतै। नहीं नहीं, अरे अभी तो अभी तो जुड़ल रहू हमरा संगे और अहाँ सबके देखाबी अभी स्नान ध्यान मैया के पहाड़ के नजारा। चूँकि चढ़ाई बहुत होइ छै और हम अस्वस्थ छलहुँ हेँ, पछिला बेर जखन आयल रही तऽ हम पैरे गेल रही, तऽ हम तय केलहुँ जे आधा रास्ता जायब ई घोड़ासँ और तकर बाद आधा रास्ता जे छै ओ जायब हम पैरे। तखन देखियौ ई घोड़ा हम कऽ लेने छी और बाकी लोग आबि रहल छथि तऽ हुनका संगे सब गोटे। पाछाँ हमर चंदन भाई छथि। चंदन भाई और हमरा जे लऽ जा रहल छथि हिनकर नाम छनि गुलाम अहमद, हुनकर ई I D भेलनि। आब जे छै असली नजारा आब शुरू हेतै, तऽ हम अहाँ सबके सबटा नजारा देखायब, केना केना पहुँचबै, कतऽ कतऽ पहुँचबै। घोड़ी पर घोड़ा पर चढ़लाके बाद केहन अनुभव रहल और पैदल चललाके बाद केहन अनुभव रहल, सबटा अहाँ सबके बतायब। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। कुमारी मंदिर तक घोड़ा से यात्रा केला के पश्चात आब हम सब पैदल चलऽ लए तैयार छी और अखन तक तऽ स्थिति बहुत नीक है। आगा जाके देखै छियै की होइ छै, कियाकि एतऽसँ जे नजारा छै बहुत सुन्दर छै, मौसम सेहो बहुत नीक छै। नीचा तऽ रौद छलै, लेकिन एतऽ अयलाके बाद मौसम बहुत ठण्डा भऽ गेलै और नीक लागि रहल छै। तऽ चलू आगाँ बढ़ी सब गोटे सङ्गे। देख सकै छियै आगाँ चंदन जी, अमित जी, राजू जी, अभय जी और सी ए साहब सेहो जा रहल छथि। असलमे घोड़ा पर बैसल छलहुँ तऽ वीडियो बनबैमे ओतेक आसानी नहि छलै, बहुत मेहनतके काज छलै, हिलै छलै। अहाँ दुख नहि सुनबै तऽ जाय कहू ककरा कहबै, अछि पुत्र अहाँके बनल टूअर हे माय, अहाँ बिनु आस ककर। एना हमसब भजन कीर्तन गबैत आगाँ बढ़ि रहल छी। यौ आनंद आबि रहल छै यौ सब गोटे के? बहुत। अभय जी, सब गोटे मिथिला के अलग अलग गाम से, अमित जी कहरिया से छथि, राजू जी, राजू जी केतुका से छथि, चंदन जी कारज से छथि, और अभय जी कतऽ से छियै अहाँ यौ? अभय जी कोरियाही से छथि, भारत के एक छोर से आयल छथि। हाँ, तऽ सब गोटे चढ़ाई चढ़ि रहल छी। आसान नहि छै चढ़नाइ, बहुत मेहनत के काज छै, लेकिन मजा आबि रहल छै। और ग्रुप में छी तैं आर बहुत मजा आबि रहल छै। आउ आगाँ फेर भेंट करै छी अहाँ सबसँ। देखियौ जेना जेना हमसब ऊपर एलहुँ हेँ, एतुका मौसम देखियौ, पूरा एकदम बादल जे छै ओ पहाड़ पर आबि चुकल छै, लेकिन बहुत सुन्दर, बहुत आनन्ददायक मौसम छै, बहुत नीक लागि रहल छै। अहूँ सब आनन्द लिअ एहि मौसमके, अहूँ सब आनन्द लिअ। बहुत मेहनत के काज छै, बहुत थकान छै, बहुत थाकि गेल छी हमसब। देखै छी जे कतेक ऊपर हमसब एलियै। एक मिनट देखियौ, और एखन अहाँके देखाई दैत हैत पहाड़। ये कतेक नीचा से एलियै हमसब, ऊपर से एलियै, हाँ नीचा से ऊपर एलियै। की हाल? सर एक नंबर। हिम्मत छै बचल? बहुत छै सर हिम्मत, अगर तो हिमालय चाहिए। मनोरम विभाग बताउ अहाँ की स्थिति? एक नंबर, जय माता दी। ई सब वीडियो में आबि कऽ एक नंबर कहि रहल छथि, हालत सबके पस छै। देखियौ दीपक बाबू हमरा टीम के सबसँ लम्बा चौड़ा व्यक्ति। की हौ, केहन हाल छै? बहुत बेहाल छै। हाँ, देखियौ ई एकदम जेन्युइन व्यक्ति छै, एकदम सच कहला है। लेकिन कोनो बात नहि। आब कते किलोमीटर छै? बस अपना 3 किलोमीटर। 3 किलोमीटर आर चढ़ऽके छै, चढ़ि जेबै। एलियै तऽ चढ़े जेबै। जखन भवन देखाए लागत एक बेर फेरसँ अहाँ सबके सामने आयब। एखन फिलहाल चलि रहल छी, अहाँ सब खाली सीन देखू जे केहन केहन रास्ता छै, केना केना लोक जाइ छै। नहीं नहीं नहीं, खसते नहीं। अरे उसको भाई पहाड़ी ही है, उसको आदत है। हाँ हाँ, वो कहीं नहीं गिरेगा। बहुत चढ़ाई छै, बजरंग बली सेहो चढ़ता। जय माता दी, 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 उच्चैठ वाली मैया की, नवादा भगवती की जय माता दी, जय माता दी। फाइनली अब एते आगाँ आबि गेल छी, मैया के मंदिर देखा रहल है। अहाँ सब देख सकै छी मैया के मंदिर। किछु देर आर चलऽ पड़तै। फाइनली मैया के दर्शन भऽ गेल। सामने मंदिर मैया के देख रहल छियनि। बारिश बहुत शुरू भऽ गेलै, तेँ वीडियो नहि बना सकब। तऽ बहुत नीक यात्रा रहल। बिल्कुल भीड़ नहि छलै मन्दिरके अन्दर, एखन अलाउड नहि छै कैमरा, कहियो नहि रहै छै। बिल्कुल भीड़ नहि छलै, खूब नीकसँ दर्शन केलहुँ आओर प्रसाद लऽ कऽ मैयाके अपना घर जा रहल छी। मैयाके कहलियनि जे सम्पूर्ण मिथिलामे सुख शान्ति होइ, मिथिला हमर समृद्ध हुए, सब गोटे खूब सुखीसँ रहथि, आनन्दित रहथि। एहि आशाके संग एहि वीडियोके आब समाप्त करै छी। जय मिथिला, जय माता दी।